मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ीमे लऽ कऽ आइ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ कथा यात्रामे। आजुक जे कथा यात्रा छै श्रोतागण, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके एकटा प्रसिद्ध रचना छनि खट्टर ककाके तरङ्ग। तऽ ओ खट्टर ककाके तरङ्गमे सँ आइ पुनः एकटा रचना अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै चाणक्यक जन्मभूमि। ओहिसँ पहिले, रचनासँ पहिले एकटा जनतब देबऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर वा पहिलेसँ सुनि रहल छी एखन तक सब्सक्राइब नहि केलियै हँ तऽ सब्सक्राइब कऽ लिअ चैनलके। सब्सक्राइब केने रहबै तऽ एहिसँ ई हेतै जे जखने हम नव कोनो वीडियो या नव कोनो भी सामग्री एहिपर मे रखबै तऽ अहाँ सबके सहज ढङ्गसँ ओ उपलब्ध भऽ जेतै। तैँ बारम्बार अनुग्रह कऽ रहल छी जे सब्सक्राइब कऽ लिअ। जनतब देने छी जे हम अपना एहि चैनलके एस्टैब्लिशमेंट मात्र अपना मातृभाषा मैथिलीके एस्टैब्लिशमेंट करबाक लेल केने छी, जेकि सबके लेल, सब मातृभाषा मैथिलीके लेल सब गोटा चाहै छी जे हमरा मातृभाषा मैथिलीके उचित स्थान भेटय। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना चाणक्यक जन्मभूमि। जनतब देने छी जे खट्टर कका जे छथि एकटा हिनकर एकटा काल्पनिक चरित्र छियनि आ ई काल्पनिक चरित्रके माध्यमसँ जे छै से हास्य व्यङ्ग रसमे जे छै से अपना सभक समक्ष ई रचना रखै छथि। तऽ लेल जाउ आजुक ई रचना चाणक्यक जन्मभूमि। खट्टर ककाके ओहि दिन भांग घोटैत घोटैत पुरातत्वक सनक सवार भऽ गेलनि। खट्टरे कका छलाह जे कखन की हुनका सनक आबि जाइ छलनि, एकर तऽ कोनो गारंटी नहि। तऽ ओहि दिन भांग घोटैत घोटैत पुरातत्वक सनक सवार भऽ गेलनि खट्टर ककाके। दूर दूरक बात फुरऽ लगलनि। हमरा देखते शोर केलनि, हौ कहाँ जाइ छह, एम्हर आबऽ। हम कहलियनि, खट्टर कका एकटा जरूरी काज अछि, एखन नहि आयब। खट्टर कका, जरूरी काज पाछाँ हेतै, एखन एकटा टटका आविष्कार हम केलहुँ अछि से सुनने जा। हमरा बैसला उत्तर खट्टर कका बजला, हमर अनुमान अछि जे चाणक्य जे रहथि ओ मैथिल छलथि। चाणक्य मैथिल छलथि। हम कहलियनि जे एहि अनुमानक आधार की यौ खट्टर कका? खट्टर कका भांग घोटैत बजला, सबसँ पहिला पहिल आधार जे हुनक जीवनी देखऽ। बियाह करऽ जाइत रहथि, पएरमे कुश गड़ि गेलनि, आन रहिता तऽ दोसर बाटे जाकऽ बियाह कऽ अबैत, परन्तु ई तिल कुश गंगाजल लऽ कऽ संकल्प केलनि जे आब कुशक अस्तित्वेके निर्मूल कऽ देब। विवाह तऽ गेल कोठी कान पर, ई कुशक जड़ि उखाड़ि उखाड़ि मट्ठा पटाबय लगला आ अन्तमे जड़ि मूलसँ ओकरा साफे कऽ देलथिन। हौ, हम पूछै छियौ जे एहन रगड़ियर मैथिल छोड़ि कऽ आओर के भऽ सकैत अछि? राजाक भोजमे अपमान भेलनि, आब जावत नन्दवंशक विनाश नहि करब तावत टीक नहि बान्हब। ई प्रतिज्ञे कहि रहल अछि जे हुनक जन्म तिरहुतमे भेल छलनि आ एहिठामक प्रधान गुण जे थिकै कूटनीति, तकरा बले ओ नन्दवंशके कोप सहित कपुत्राय स्वाहा कऽ देलथिन। हौ, एहन ब्रह्मतेज दोसर कोन जातिमे भेटतौ तोरा? हम कहलियनि, परन्तु बहुत गोटाके मत छनि जे चाणक्य कश्मीरी ब्राह्मण छलाह। खट्टर कका बिगड़ि कऽ बजला, कथमपि नहि, कश्मीरी गोर होइत अछि आ चाणक्य कारी छलाह। कश्मीरी गोर होइत अछि आ चाणक्य कारी छलाह। दोसर जे कश्मीरमे साँपक बेसी उपद्रव नहि, यदि चाणक्यक घर ओहि देशमे रहितनि तऽ ससर्पे च गृहे वासो मृत्युरेव न संशय, ई नहि लिखतै, कथमपि नहि लिखतै ओ। हम कहलियनि, परन्तु खट्टर कका, परन्तु की? चाणक्य नीति दर्पण मिथिलामे प्रारंभेसँ नेनाके अभ्यास कराओल जाइत छै, से नहि देखै छह? चाणक्य नीति दर्पण बच्चा बचपनेसँ किताबमे अबै छै। तकर कारण की? ई हमरा लोकनिक खास अपन वस्तु थिक। जेना शंकर मिश्रक बालो हम जगदानंद नवमे वाला सरस्वती अपूर्ण पंचमे वर्षे वर्णायाम जगत्रयम, ई श्लोक मिथिलाके घर घरमे नेनाके कंठस्थ करायल जाइत छैक। हम कहलियनि, परन्तु चाणक्यक श्लोक तऽ आनो आनो प्रान्तमे प्रचलित छै ने यौ खट्टर कका? खट्टर कका, रहौन, परन्तु जड़ि मिथिलेमे छनि। एहिठाम तऽ चाणक्यक नामो हमरा सभक भाषामे घुलि मिल गेल अछि, भाववाचक संज्ञा बनि गेल अछि। देखऽ, मैथिलमे एकटा शब्द प्रयुक्त होइत अछि चाणक्य। जेना हुनका तेहन चाणक्य भेट गेलनि जे आजीवन नहि बिसरता। या चाणक्य कालक्रम चैक बनि गेल, जेना अहाँके एहि बातक चैक नहि रहै, चैक रहक चाही ने। ई दुनू शब्द आओर कोनोटा भाषामे नहि भेटतौ, खोजि कऽ देख ले। एहिसँ सिद्ध भऽ रहल अछि जे ओ मैथिल छलाह। हम देखल जे खट्टर कका आब भाषा विज्ञानक धारामे बहल जा रहल छथि, परन्तु तरंगोमे जे बात कहि रहल छथि ई ततेक असम्बद्ध नहि। खट्टर कका बजलाह, सोचै छह की? श्लोकक गन्धेसँ बुझा जाइत अछि जे श्लोक चाणक्य मैथिल छलाह। देखह, हस्ती हस्त सहस्रेण शतहस्तेन वाजिन, हाथी देखते हजार हाथ दूर पड़ा जाय आ घोड़ा देखते सए हाथ फराक हटि जाय। हौ, एहन वीर हमरा लोकनिके छोड़ि आओर के भऽ सकैत अछि? हम कहलियनि, खट्टर कका, ई तऽ भारी कटाक्ष कयल। खट्टर कका भाँगमे चीनी मिलबैत बजलाह, हौ, हमर तऽ अनुमान अछि जे चाणक्य खाँटी बिकौआ वंशक छलाह। हमर तऽ ई अनुमान अछि जे खाँटी बिकौआ वंशक छलाह। हम कहलियनि, से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका, देखह, चाणक्य कहै छथि, आत्मानंग सत्ता रक्षेत दारैरपि धनैरपि। टका लऽ कऽ, स्त्री लऽ कऽ ओ हो, अपन रक्षा सदैव करबाक चाही। एहन परिपक्व विचार भलमानुष छोड़ि आओर किनका मोनमे उदित भऽ सकैत छनि, से तूही कह। हम कहलियै, खट्टर कका, तखन चाणक्यक वास स्थान कतय मानल जाय? खट्टर कका, एकर उत्तर चाणक्य स्वयं दऽ कऽ गेल छथि। धनिका श्रोत्रियो राजा नदी वैद्यस्तु पंचम पंचंग यत्र न विद्यन्ते वासंग तत्र न कार्येत। एहि श्लोकसँ सूचित होइत अछि जे चाणक्य श्वेतपुरक वासी छलाह। चाणक्य श्वेतपुरक वासी छलाह, किएक तऽ श्रोत्रिय अन्यत्र भेटब दुर्लभ। अपना देशमे चनौर, चनपुरा, चनका ई तीनटा गाम हुनका नामसँ मेल खाइत अछि। सम्भवतः जे एहि तीनूमे से कतहु हुनक डीह होइन। खोज करबहक तऽ भेट जेतौ। हम कहलियनि, परन्तु ओ अपना देशक छलाह तकर अन्यान्य प्रमाण? ओ अपना मतलब मिथिलाञ्चलके छलाह तकर आओर अन्यान्य कोनो प्रमाण दिअ। खट्टर कका भांग घोटैत बजलाह, प्रमाण एक दू नहि अनेक। देखह, चाणक्य कहै छथि, नरानांग नापिता धूर्त। अपना देशक नौआ तेहन चलाक होइत अछि जे गोनू झाके पर्यन्त छका देलक। पुनः एकठाम ओ लिखै छथि, मृत्युश्चो उत्तरोदायक, एहन उत्तराचौरी करैवला खबासो तिरहुतेमे भेटत। चाणक्यक उक्ति छनि, वस्त्रपूतंग पिबेत जलम, औखन अंगपोछासँ छानि कऽ जल पीबाक प्रथा मिथिलेमे अछि। देखै छह, हमहूँ भांग जे छै से अंगपोछेसँ छानै छी। आओर प्रमाण लए निमंत्रणो उत्सवो विप्रा, एहन उत्सव आओर कोन देशमे भेटतौ? सतंग बिहाय भोक्तव्यम, भोजनक प्रति एहन अगाध प्रेम आओर कोन जातिमे छैक? न विप्रदो न विप्र न विप्र पादोदर्क मानि, ने ओतऽ न न्योतल ब्राह्मण हेरायल पानिसँ पिच्छर आङन औखन धरि अपने देशके शोभा बढ़बैत अछि। आतिथ्यं शिव पूजनं प्रतिदिनं मिष्टान पान मिष्टान पानं गृहे। एहिमे जेना कोनो मैथिलक आत्मा स्पष्ट बाजि रहल अछि। घरमे महादेवक पूजा, मधुर भोजन, बीच बीचमे पाहुनक सत्कार, एहिसँ बेसी आओर की चाही हो? मिष्टान ओ महादेवक प्रेम मिथिलासँ बढ़ि आओर कतहु भेटतौ? एक प्रकारे बुझू तऽ मिथिलामे तऽ अक्षरेक महात्मा अछि। माछ मखान मधुर महादेव सबटा। हम कहलियनि, खट्टर का, ई तऽ खूब मिलायल अहाँ, परन्तु एकटा शंका हमरा मोनमे उठैत अछि। मैथिल तऽ मुख्यतः शाक्त होइत छथि, तखन मिथिलामे एतेक महादेवक मन्दिर किएक अछि यौ? गामे गामे शिवालय, घर घरमे चतुर्दशीक व्रत, प्रत्येक काज तिहारमे महेशवाणी ओ नचारी, एतेक तऽ कोनो देवताके नहि होइत छनि। एकर की कारण अछि से कहू। खट्टर का पुनः नोसि लैत बजलाह, एकर कारण जे महादेव मैथिल छलाह। एकर कारण जे महादेव मैथिल छलाह। आब ओ खट्टर का कहै छथिन महादेवो मैथिले छलाह। हम कहलियै, आँय, महादेव मैथिल? खट्टर का, हो हो, साक्षात महादेव पार्वती पति दक्ष प्रजापतिक जमाय। हम कहलियनि जे ओ मैथिल छलाह तकर की प्रमाण अछि यौ? खट्टर का लाल लाल आँखिसँ हमरा दिस तकैत बजलाह, क्रोध आबि गेलनि, प्रमाण? अरे भांग धतूर खाइते छलाह, भोलानाथ छलाह हे, ससुर जमायमे झगड़ा भेबे केलनि, ससुर जमायमे झगड़ा भेबे केलनि, तथापि तोँ प्रमाण जोहैत छह। की एतबा लक्षण मैथिलीत्व सिद्ध करबाक हेतु पर्याप्त नहि छै? हम कहलियै धन्य छी खट्टर कका, बीच बीचमे तेहन सह चला दै छियै जे हम तऽ एकदम चारू नाल चित्त भऽ जाइ छी। खट्टर कका हमरा सह हमर सह घोड़ाके होइत अछि जाहिमे तह नहि देल जाइ छै। हौ की कहैत छलियौ, कनि मोन पारि दए। हम कहलियनि इएह जे महादेव मैथिल छथि। खट्टर कका हँ, हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे महादेव झा पाँजि हुनके नामसँ चलल अछि, दरभंगा जिलाके नाम हुनके कारण पड़ल अछि। हम कहलियनि से कोना यौ? खट्टर कका महादेवक द्वारि पर भांगक अकाय जंगल रहनि, ताहिसँ हुनक वासभूमि दरभंगा दरिभंगा वा दरिभंगा बनि गेल। अखन धरि प्रायः एकोटा घर एहि जिलामे नहि भेटतौ जकरा आगाँ पाछाँ भांगक गाछ नहि होइ। गौरसँ एहि सब चीजके देखब। हम कहलियै परन्तु खट्टर कका यदि हमरा लोकनि सरिपहुँ महादेवक वंशज छी तऽ हुनकर वला गुण हमरा सबमे किएक नहि अछि यौ? खट्टर कका लोटा भरि भांग गट गट पीब गेला, तखन बजला गुण तऽ अछिए, देखह महादेव त्रिलोचन छलाह, हमरो लोकनि त्रिलोचन छी। तेसर आँखिसँ केवल अनकर छिद्रटा सुझैत अछि हमरा लोकनिके। महादेव नीलकंठ रहैत, हमरो लोकनिके कंठमे तेहन केहन विष रहैत अछि जे दू गोटाक विवाद भेला पर प्रत्यक्ष देख लए। महादेवक छाती पर साँप लोटाइत रहनि, हमरो लोकनिके स्वजातीयक अभ्युदय देख छाती पर साँप लोटाय लगैत अछि। घरसँ तऽ एहि सब चीजके सुनहक सोचहक एहि सब बात पर मे। हमरो लोकनिके स्वजातीयक अभ्युदय देख छाती पर साँप लोटा किया लगैत अछि? महादेव त्रिशूलधारी रहैत, हमरो लोकनिके अपना भाई बंधुक उत्कर्ष देख मस्तक शूल, हृदय शूल ओ उदर शूल, ई तीनू प्रकारक शूल उत्पन्न भऽ जाइत अछि। महादेव सबसँ एकौर भऽ कऽ रहैत छलाह, हमरो लोकनि फुट भऽ कऽ रहैत छी। महादेवक कपारमे अर्धचंद छलनि, हमरो लोकनिक कपारमे जतऽ जाउ अर्धचंद लिखले रहैत अछि। हम कहलियनि आहा की अलंकार छल, अहाँ तऽ खट्टर रूपक बान्हि दै छियै, परन्तु वास्तवमे हमरा लोकनिक स्वभाव एहन किएक अछि यौ खट्टर कका, से ने कहू। खट्टर कका ई सीताके श्राप थिकनि, ई माता रानी सीताके श्राप छियनि। रणे रणे भीता गृहे शूरा परस्पर विरोधिन कुलाभिमानिनो यूयं मिथिलायं भविष्यत। हमरा लोकनिक समस्त वीरता अपनेमे लड़बाक हेतु होइत अछि हौ, हमरा लोकनिक समस्त वीरता अपनेमे लड़बाक हेतु होइत अछि। हमरा सबके संगठित करबाक तहिना असंभव जेना तीनटा जीवित ढाबुस बेंगके एक पाँतीमे बैसायब। कखनो कथमपि सब ब्राह्मणके यदि मैथिल ब्राह्मणके एकठमा करबहक तऽ असंभव। हम कहलियै तखन एकर उपाय की हेतै यौ? खट्टर कका उपाय इएह जे हम जे जे हम कऽ रहल छी इएह हेतै उपाय। हम कहलियै अर्थात? खट्टर कका अर्थात भांगक सेवन। हम कहलियै अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि। खट्टर कका हँसी नहि कहै छियौ, सरिपो कहै छियौ। देखह सीताजीके इष्ट रामचंद्र, रामचंद्रक इष्ट महादेव, महादेवक इष्ट भांग, तेँ हिनके सेवन केला सन्ता ओहि सापसँ उद्धार भऽ सकैत अछि। यदि सब इनारमे भांग पड़ि जाय तऽ आइए मेल भए जाय। हमरा लोकनि बेसी बुद्धिमान छी तेँ आपसमे लड़ैत छी। हौ कोनो अनठेकनगर बात तऽ नहि बड़ायल अछि, तालू सुखा रहल अछि हमर। हम कहलियनि खट्टर कका दू दू बाँगक टुस्सी नेने आउ। खट्टर कका हौ ब नहि भ, ब अक्षर मने बुड़िबक होइत अछि, बूढ़ बताह बकलेल बहीर बाकल। भ मने भागवंत होइत छै, भोज भात भार दौड़ भोग राग इएह। ई कहैत खट्टर कका अवशिष्ट भांग उठा कऽ पीब गेला। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा हिनकर रचना छल, हरिमोहन बाबूके रचना खट्टर ककाक तरंगमे सँ अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। रचना केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। एहिमे बहुत तरहके ओ दृष्टान्त देलखिन हँ, दृष्टान्तके सभगोटा एहिपर मे गौर करबै। जे एकटा सलाह दै छी जे ई रचना सब जे छै से पलखतिमे सुनल करू, पूरा सुनबै तखने किछु बुझबै जे ई रचनामे की लिखलखिन हरिमोहन बाबूके। आब ई ग्रन्थ सब जे छै, ई किताब सब जे छै से भेटै नहि छै। बहुत हमर मित्रगण सब जे छथि से एहि किताब सबके जे छै से जोड़ै छथि, लेकिन कतहु नहि भेटै छै, मुश्किल छै। तऽ हम ओहि दुआरे अपना एहि यूट्यूब चैनलपर मैथिलीक सिनेही परमे जे छै से एखन ई सब रचना राखि रहल छी। अहाँ सबके केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गे एकटा बात फेर कहै छी जे जँ केओ गोटा नव छी या पहिलेसँ सुनि रहल छी, एखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केने रहबै तऽ सहज ढङ्गसँ वीडियो भेट जायत। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।